नहीं तो आज तो अरे बाप रे। बता पहिले नहीं तो ई लाठी में धस देबो धछिया के बेटी के की सब कहलियन बाप के कतऽ गेलै हँ? एना के जे कहलियै जे माटि फोड़ि दी हैं आ से एतबो काम नहि पार लगलै कतऽ गेलै रे महारानी के बेटी कतऽ ते पलंग पलंग तोड़नी पलंग पर बैठल हेतै सुतल हेतै बाप के कहती रहे ने जे नौकरनी लऽ कऽ देतौ रहे हँ जे जाकऽ रहै छी सुतल पड़ल एकोटा घर के काम करै छी ककरा अंगना घर में एते जंगल झाड़ लागल हेतै हँ? कल मुँही सबेर सकाल तऽ हमरा बेटा के खा गेलै सुनऽ आब चाहै छै जम भऽ कऽ जे छै जमजूत भऽ कऽ घर में रहै छै माइटे फोड़ै छलियै तऽ भात गिल होइ छलै तऽ पसाबऽ चलि आहा जाइ छलियै तब तक भात गिल होइ छलै भात तोरा हम खेबो के धोछिया तैने तोरा तऽ ओते कहलियौ जे तू हमर बेटा चलि गेलै तू चलि जो हमरा घरसँ तऽ तू किया नहि हमर बात सुनै छै खाली एतऽ एतऽ भात खाइ भात खाइ लए भात खाइ लए रहै छै खाली भरि ढीर कऽ भरि भात खा कऽ आ पड़ल रहै छै कहाँ पड़ल रहै छी काजे करैत रहै छी किछो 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 काज करैत रहै छै धोछियाके बेटी तने एकरा मुँह देखै छी तऽ असलो भूख हम प्यास हमरा चलि जाइए एक तऽ हमर बेटा मरि गेल तहियासँ हमरा किछु नहि घरमे नहि बाहर नीक लगैए नहि घरमे नीक लगैए नहि कतहु जाइ छी तऽ नीक लागि रहल यऽ आ तब जाकऽ जे छै से कल मुहीके कहै छी चलि जाइ लए तऽ चलो नहि चाहिए बापके किया नहि कहै छी फोन कऽ कऽ जे हमरा लऽ चलै लए किया नहि चलि जाइ छी नैहरा अहू घर के हँसा हेतै हमरो बाप भाई के लोग हंसते कहते जे विधवा भऽ गेलै तऽ भगा देलकै सास ससुर कथी हंसतो ओतऽ हमरा माय बाप के कहते बाप के कही है जे दोसर बियाह कऽ देतौ हमरा घर में कोनो बेटी तोरा की छौ आइ हमर बेटा चलि गेलै आइ हमर जे छै से कोइ गुजरलै लेकिन तोरा तऽ 12 गो सै मिलतौ करबा के लेल तऽ 100 गो ओकरा से भेटतै लेकिन नहि करऽ वाला के लेल जो तो मुँह बदल तोड़ि कऽ राखि देबो कल्ला के मसाला पीस देबो अखनी धोछिया के मारत बेटी पीटे तही के चीज मारत पीटत लेकिन हम नहीं हम आबै छौ कल पर से हाथ पैर धोका जल्दी ई सब साफ सुथरा जे जल्दी ढेला फोड़ आ भात तोरा हम खिबै छियौ ठीक भिखमंगा के बेटी तही देखै छियै जा कऽ की भेलै नहि भेलै सुनू सुनू की भेल? बड़ी चुपे चुपे जा रहल छी देख चुपे लेलहुँ चुपे तैयो जा काम रहल छलै छी, तऽ वहाँ जाइ छी की बुझलियै? कहै लए चाहै छी काम छलै पैसा कहिया देबै बिसरि गेलियै लेलियै से तऽ आँय? एना तऽ नहि कोइ मांगे सीधे पूछै छी पैसा कहिया देबै तऽ की कहू से पहिले कहू कते डेट फेल भऽ गेल कते की भेल घरे जाइ छी तहन ने जाइ छी तऽ की कहू कते कहू जे डेट नहि छओ लेने छी। महीना तऽ भेल हन भगवान पर चढ़ा देबै बुझलियै कथी चढ़ा देबै भगवान भगवान पर चढ़ा देबै जे की कहबै जे अहीं बुझियौ एकर जे हमर जे लऽ कऽ हम पैसा एहन कहियो कहली कि नहि देब आँय? नहि देब तब ने एना करबै नहि नहि देब कपार तार भगवान रहल पर छी जे चढ़ाबै देब छी। देब तऽ की कहू से कहू ने पहिले जहिया भगवान पैसा पर होतै तहिया चढ़ेबै। देब। छए महीना तऽ भेल हन। बड़ खराब लगा ई बात तऽ दऽ दिअ लऽ कऽ कहाँ से दऽ दी? जतऽ हुए ततऽ से दिअ लऽ कऽ पैसा होत तभिए देब अहाँ कतबो छिलबै ने प्याज जकाँ तऽ नहि देब अच्छा हमरा घर में मन खराब है सबके हमरा पाई अभी के अभी चाहिए अहीं के मन खोजे खराब है लए तऽ हम की गेल करू छलियै। अहाँ कहाँ से पैसा बुझलियै? इंतजाम करू इलाज अच्छा करबाबू हम इंतजाम करू हाँ। अहाँ हमर तहिया के रखने रहू बुझलियै ना अरे बैंक भाई बैलेंस नहीं है तब ना नहीं दै छी बड बजै छी अहाँ बाजब नहीं उल्टे बाजै छी हम चलो जा जोर से उका जोर से लड़का लामे कोन जाना देख लामे पूरा गामक लोग जाना यौ तऽ तें जनाबै छियै हाँ, तें तऽ जनाबै नहि छियै, देब हाँ? एते जनेबै तऽ नहि नहि देब देबै से अहाँके दिन छी जाति पंचायती बटबै ला पंचायती सरपंच के बाजे भोग नहीं आता भोग बाजे आ भोग हो जाए बड़का अथी पैसा वाली भऽ पैसा पैसा वाली गेल हम रहब कहली तऽ नहि, पैसा हाँ? देब एक दू महीना मे दू तऽ एते महीना किया मे बोलने छी कहिया देब अहाँ यौ? आ 6 महीना से एते अहाँ बजबै जाइ तऽ नहि छी, देब, परसू तऽ सीधा अहाँ बात कहला बुझियौ। से अहाँ जकाँ जे हम चोर छी जे नहि बाजब चोर छी तऽ हम चोर छी हम कहलियै नहि देब जहिया नहि दीदी तबे ना बोलती रहे घर में से लऽ गेलै ना तऽ संतोष कऽ लेती जे भने हाँ। 5000 रुपया हमर लऽ गेलै ना तऽ आ कहै छै ने मुखिया संतोष सरपंच, कऽ लेती। बोलाउ मुखिया सरपंच हाँ, तभिए सबके देब। बजा, जा। बुझलियै ना सबके बजा कऽ तहन अहाँके साइन करवा दै छी केहन होइ छै से पैसा नहि देथिन करे जा ये ये की काकी अहाँके हम घर दिसन जाइ छली की बात कहली कि अहाँ जे घरमे कऽ रहल छियै घिनौना काम जे नीक कऽ रहल छियै ई की बाजि रहल छै यौ ई की बाजि रहल घिनौना छी काम कर रहल छै कोनो कुकुरुम कर रहल छै जे एहन बात कुकुरुमो बाजै से बढ़ि के अहाँ कऽ रहल छियै दिन राति जे पुतोहु के मारे पीटै छियै जे नीक करै छियै एक तऽ बेचारी के दिन खराब छलै जे घरवला छोड़ि के चलि गेलै दुनिया से आँय आइ ओकर दिन नीक रहितै तऽ घरवला जिंदा रहितै नहि दिन खराब ओकरा छलै कोन तऽ मरि अथी छै गेलै। ओकरा तऽ आइ हमर कोइ खुजरलै हमर बेटा चलि गेलै हमरा लेल दुनिया जे छै से जिंदगी अन्हार भऽ गेलै एक बुढ़ापा के सहारा हमर बेटा चलि गेलै लेकिन अरे ओहि माँके बेटा की चलि छै? गेल लेकिन अहाँके ओकरा पति तऽ तऽ है बारह ना गो सोहाग तऽ है ना लेकिन उ बेचारी के सोहाग उजड़ गेलै मांग उजड़ गेलै ओकरा की छै 12 गो सैं भेट जेतै कतऽ भेट जेतै अगर 12 गो सैं करे वाली लड़की रहितै ने तऽ घर छोड़ि के उड़हरि गेल रहतै अच्छा कहिया ई नहि पहिले कहू अगर ई घटना अहाँके घर में होत रहे तब केना अहाँके बीतत रहे अहाँके माय के चाहे अहाँके कथी बीती के ओकरा इज्जत बना के रखती किए घर में तऽ- ओहने लड़की है जते मारि गारि खाई है सुनै है बर्दाश्त तऽ करे। एक काम आ ओहन दू नंबर लड़की रही तऽ भागि गेल रही एक काम करू ओते कहानी नहीं हमरा सुना अहाँ जे छै से लऽ कऽ जाउ अपना घर अहाँ अपने जे छै घरवाली बना कऽ हम रखब। कतऽ लऽ के जेबै हम कतऽ लऽ के जेबै जादा जे छै आँय? फटर फटर पुतहु हमरा अहाँ के ओकरा बेटी बना के नहि रखि सकै छियै अहाँ तऽ एकटा औरत छियै औरत के दर्द लबर लबर औदर के औरत के औरत के अहाँ के जे करै पति छी। मरि जायत मंगलसूत्र छिना जायत सिंदूर छिना जायत अहाँ की करबै कहलहुँ जे हमरा घर के अहाँ घटना कुछ नहि घर बोल के सकै घटना छी नहि करतै लबर लबर कुछो करै नहि छै बचतै जादा गाँव अहाँ समाज में रहबै तऽ बजबे करतै लोक ताना मारबे करतै दुसबे हंसबे करत जे बजर खसुआ सा जे जे छै से धछिया से बोलते तेरा जी पर के हम ए काटि लेबै अहें के जी पकड़ के घींच लेत ई समाज से सबसे बड़का अहें बढ़िया अहें भऽ गेलै ने की हेलो हाँ हेलो बाबू गोर लगै छियौ खूब खुश रह बेटा केहन छौ ठीके छै हम केहन रहब तू ठीक छह हँ ठीक छी आओर साउस नीक छथुन हँ सब कोइ नीक छै एना किया बजै छ आवाज किया एना छ ना कनि सर्दी भऽ गेलै कहा ने कहलियै कि बेटा एगो बात कहिया की कहै तऽ केना दन बुझाइए हमरा हँ कहबो लेकिन तऽ देखऽ बेटा तोरा अब जिन्दगीमे वएह लिखल छल हँ तऽ ओ तऽ भगवानके सभटा केलहा छै लेकिन हम चाहै छी कि जे तू दोसर बियाह कऽ लऽ बुझलऽ बाबू ई की बजै छौ बेटा हम तोरा एहि एहि दशामे हम नहि देखऽ चाहै छी अपना बुझलऽ कुल ने खानदानमे एहन भेल छै जे तू हम जनै छी कि तू जुग जमानाके मुताबिक बात करै छै हमरासँ लेकिन अपना अपना घरानीमे ककरो साथ एहन भेलै अगर फुआके भेबे करलै ओना फूफा मर गेलखिन लेकिन दोसर बियाह कलकै अहिना रहि गेलै कि नहि रहि गेलै हमरा कोनो तकलीफ नहि छै हम हम ई बात बुझै छियै बुझलऽ ने लेकिन बेटा आब ओ जमाना नहि छै बुझलऽ बाप रे बाप भरि गाँव के लोक हमरा रास्ता नहि चलऽ दैया आँय कोइ दिक्कत नहि छै बाबू ठीक छै राखै छी गे धोछिया तैने ई केकरा से बात करै छलै ठीक ठीक करै छी गे अगर सब भरि गाँव के जे तू बेन पसर ले हम जे सबटा हमरा जे छै से मौगी छोरी आ मनसा सब नहि चलऽ दै छै से किया रास्ता कहाँ हाँ? ककरो किछु कहलियै नहि केकरो कुछ कहली हाँ किछो हाँ? नहि बाबू तू हाल खबर बाप के हाल खबर हम तोरा हम लीबै छौ धोछिया के बेटी धोछिया के बेटी धोछिया के बेटी मैं गोर लगै छी हाँ? कथी तोरा आ बाप रे बाप रे पहिले ई कहता हमर बेटा चल गेल तू किया नहीं चल छै दुनिया से मर जो चाहे हमरा घर से चल जो धोचिया के बेटी जिंदगी मौत तऽ भगवान के हाथ में छी कतऽ चलि जइयै तू कतऽ चलि जेबे कतऽ चलि जेबे धोचिया के बेटी तोरा एखन हम बाप से भेंट करै छी हम गोर लगै छी घंटी बाप जे छौ से सतपुरखा तोरा आइ देखै लए नहि हम गोर लगै छी देखिए दाइ गे दाइ नहि हम तेहन तोरा हम आइ गंजन तेहन फजत करै छौ जे इतिहास में रहतै कोई एहन नहि कहिने हेतै धचिया के बेटी तोरा टांग और बान्हि कऽ आइ हम बकजनमा बान्हि हम तोरा छोड़ा दै छौ की तोरा बुझाइ छौ गे? हँ की तोरा बुझाइ छौ हम गोर लगै छी ने हमरा एते नहि दाइ गे दाइ ई कलमुही जे छै से हमरा बेटाके खा गेल आ तब जाकऽ जे छै तोरा की होइ छौ की तोरा होइ छौ? मर जा जही तू हमरा घर से हमरा घर से जेबही पहिले बोल जही तू जेबही जल्दी बता जल्दी बता नहीं तो आज तोरा अरे बाप बता पहिले नहीं तो ई लाठी घास देबो धचिया के बेटी के की सब कहलिहन बाप के किछु नहि की सब कहलिहन किछु नहि घर के खिस्सा कहली किछु नहि भरि गाँव तक तो जैसे से कहबे कैली बापो के कहली के किछु नहि कहली धचिया के बेटी करू तहिने के एक बेर आवाज सुन फाड़ के सौंसे देह के चार साल देखै छियै खेत पर जन गेल छलै गहूँम कहलकै काटि लै छै पाकि गेल छै सुनऽ सुनऽ तऽ की गाँव समाजमे की भऽ रहल छै से नहि पता छनि से कहत पहिले खाली घुमिते छथिन हँ कुछ कुछ तऽ सुनलियै ओकरा दिया कहै छियै ककरा दिया की कहै छै ओकर नाम जे छै उ झुल्ली के जे झुलनी पुतोहु छै हँ अरे हँ ओ ललिया नहि छै ओकर पुतोहु बेटा तऽ मतलब खतम भऽ गेलै देखलखिन हँ आ से बेचारा केना हूँ, बड़ा नीक लोक छलै लेकिन नीक लोक छै तऽ नीके लोक नहि रहै छै कि नहि जकरा लए ऊपर जगह छै ओकरा लए नीचो जगह छै जकरा लए नीचा जगह छै ओकरा लए ऊपरो नहि जगह छै बुझलखिन आ से जे ओकरा मारै पीटै है से की कहियन एहन मार रास्ता देने जे लोक गुजरै छै आ ओकर कन्नाइ सुनि कऽ लोकके रहल नहि जाइ छै केना कऽ मारै तऽ छै बेचारी के पहाड़ टूटि गेलै वएह हैं, ना। केना ओकर जीवन बीतते आ तेकरा जे मारपीट करे है कते अत्याचार करे है मारपीट करे छै ओ निकुल खानदान के छै बेटी तहन ने छै से पहिले कहो दोसर रहते तऽ भागि गेल रहते दोसर बियाह कऽ लेने रहते आ उ बेचारी अभी तक बैस गाड़ि के छै उ से पहिले कहो ओ तऽ कुलीन बेटी है कुलीन बेटी है जे कि ओ बर्दाश्त करते है अभी तक वएह ना। ठीके कहै छियै जे पहिले भागि जेतै देखथुन लेडीज के कदर लेडीज जानै छै ई बुढ़िया तऽ जानती है ना जे हमरा बेटा चलि गेल बेटा के बदला में इएह बेटी छी इएह बेटा छी इएह बेटा। हमरा सब छियै हैं? ओकरे बना कऽ रखतियै रहतियै, दुनू मिल कऽ रहतियै, घरक बात बाहर नहि जैतियै कतहु, से पहिले कहू। आ देखथुन जे ओ एहन अन्याय कऽ रहल छै तऽ ई समाजमे अन्याय नीक लगै छनि? आइ ओकरे देख कऽ आइ ककरा घरमे आगि लगै छै से केओ नहि जानै केओ छै। नहि देखै। बुझलखिन? आइ उ करै छै, काल्हि भने ई करथिन, परसू भने हम करबै, तऽ गाँव घरके संस्कारहीन होइ छै ने सब कुछ के। से बुढ़िया पहिले के कहू। बुझलियै, नरको में बास नहीं होते बुढ़िया के, अगर ओते जुल्म कर रहल है नरक में बास नहीं होते ओकरा। नर्क में बास नहीं हेतै। बुझलियै? ओ बात छोड़त, लेकिन एहि चीज के फैसला करथुन सब आदमी मिल कऽ। जात ओकरा दूरा पर 10 आदमी आ कहथुन जे दोसर के पंचायती करै छै, ओकर पंचायती नहि हेतन किया? एहन गाँव से मने बीरबल भऽ गेल छै से कहत ने पहिले। गांव से बढ़ के समाज से बढ़ के होते बीरबल तब ने 10 गो आदमी पकड़थिन तऽ ओ अपने लूज हेतै कि नहि? आ काल्हि भने मारि देतै, मुखिया सरपंच हेतै तऽ सब गोरा जेल जेथिन के गोरा नहीं नहीं जेल सब फंस जेते। नहीं नहीं, एहि पर से ध्यान कहत पहिले। ठीक छै, आँय? ध्यान एहि पर ध्यान। ए ए ललमुनिया काकी, सुनो सुनो। है की? बड़ा तेज में इधर आओ ना कनी। है की कहै छी? हम जाइ छी अपने खेत। हे, मतलब ई जे करै छै, इधर घुमियो ने कनी की तब ने हमरा ढंग से। बात जे छै से सबके एक के सुनलहुँ, दू के सुनलहुँ, हमरा झड़क लगैया। हम बुझै छियै, हमरो बात झड़क लगत। की बोलू ने? ए, एना जे घर में ड्रामा करै छियै, पुतोह के मारै छियै, से नीक लगै अहाँके? ये मैया के मैया, यानी हमरा घर के कहानी खिस्सा सबटा अहाँके पता आइयो बौआ? हमरे ने, अहाँके पूरा गाँव घर में तऽ पता कतऽ है। नहर के ओहि पार। हाँ हाँ, सएह बुझियौ। केना पता आ से चललै? अहाँके केना के कहै लए गेल? ओहि गाँव में पूरा के पता है। एक तऽ विधवा भऽ गेल है आ ओहि पर मारै छियै, से गलत न करै छियै? अच्छा, ई पहिले कहू। हाँ। जै माय के बेटा मर जेतै, ओकरा कोखी लहर की हेतै, केना ओकर जिंदगी हम हेतै? बुझै की छियै। बात करतै, तऽ तें केकरा ने से होतै? अपना पुतोहुए के अपन बेटी बना के रखू, बेटा बना के रखू। हमर बेटा मरि गेलै तऽ पुतोह के लऽ कऽ हम पूजा करबै? आँय? तऽ की चाहै ओकरा छियै? तऽ ओकरा तऽ पुतोह हमरा के चाहै घर छियै मारि दियै, भगा दियै? हँ, हमरा घर से चलि तऽ ओकरा 12 गो सैं मिलतै। अकेले रहबै तऽ? आँय? अकेले हँ, रहबै? अकेले रहबै, अभी भगवान कते हमरा नीक अकेले खाना जिंदगी। पका के दे है, सेवा करे है, हर चीज। आहा, नहि चाही, ज्यादा हमदर्दी छै तऽ अहीं उठा के लऽ जाउ। हम किया अहाँके लऽ जेबै? खाना बना के देत अहाँके माय के अतर तेल लऽ के गत्तर पिछड़ा। ए, हम किया लऽ जेबै? हम अपन शादी अपने करब कि वो की कहै छी अहाँ केना? लेकिन भौजी लग खबरदार। ओन्ने बात बाजू। खबरदार, हमरा घर के मेटर अहाँ एक बेर नहि बोलि सकै छी। और बोललियै तऽ बहुत खराब बात बात हमरा मुँह से। हम ही नहि, पूरा गाँव बजू। एना नहि बुझबै ने तऽ आबै छियै गौआ के लऽ के कुत्ता देखाबै। कोन सा गप भेलै? लेकिन हमरा नहि लगैए जे हमर बेटी अइ। एहनो अन्याय होइ छै? सुनू सुनू यौ। की? गीत गाबत जाइ छियै आ गाँव घरमे एहन अन्याय होइ छै, रहि कऽ की करै छियै से पहिले कहू। खाली चौक चौराहा ताश खेलने फिरै छी? गाँव घरके खबर राखब। अरे, गाँव घर के की खबर हम रखिए? केकरा दिया कहै छी अहाँ? झुनली दिया कहै लए चाहै छी? हँ, पुतोह के एतेक मारै छै जे की कहू, आ जे कहै छै तकरा संगे लड़ै छै। हमरो भेटल रहे बुझलियै? रास्ता में। हम कहलियै तऽ हमरा कहै कि तू ही बियाह कऽ के लऽ जाही ने। देखियौ, तू ही अहाँ अपना किया घर लऽ बियाह कऽ जाही। के आनबै से पहिले आ कहू। बतैयौ, आँय? बेचारी के घर वाला मरि गेलै, ताहिके मतलब ओकरा दुनिया में कोई अधिकार नहीं रहे के? अधिकार किया नहि आँय? रहतै? तऽ ओकरा अधिकार दिएबै तहन ने अधिकार होतै। 10 आदमी जइयो ओकरा दरवाजा पर। हमरा बड़ो भेट भेट भेल छलखिन, हुनको कहलियै हन तऽ कहलखिन ठीक छै, जेबै। सब गोरा जाउ आ ओहि कनियाके न्याय दियौ। कनियाके जे मारि मारै छै से की कहू, आ कनिया हक पुत्र भऽ कऽ कानैत रहै छै आ कहै छै घरसँ आ भाग। बुझियौ, घरमे तोरा ओहने कोनो अधिकार इंसान नहि छौ। बेटी है जे बर्दाश्त कऽ के रहै है। दोसर बेटी रहते तऽ भागि गेल रहते तऽ बड में मारती के बुढ़िया के। भाग रहते कि आँय? ओ बुढ़िया जे या झुलनी, ओकरा हाथ तोड़ देने रहते। उहे ने कहै छी। चले लेकिन ने ओहन पटक कऽ करेला गाँव पर। समाज परिवार के इज्जत बुझियौ बचा के रखने हो बेटी। इज्जत आ बुझियौ प्रतिष्ठित घर के छै तब ने छै यौ, से पहिले कहू। दोसर ने। रहते तऽ दोसर बियाह करे तना जेतै आ उ बेचारी एना बस करू ने, गाड़ि पर चलू ने छै, हमरा से कहू साथे ओकरा पहिले। घरे। हाँ तऽ चलू ने, जायब जायब, किया चलू गाँव हमरा घरमे साथे। कोनो चीज हेतै तऽ हाँ। अन्याय हेतै तऽ नहि करबै एकर आ न्याय, से चलू ओकरा कहू पहिले। बढ़िया नहि तऽ जेकर अथी करबे आ कर। एहिसँ गाँव घरमे, अहूँ घरमे हैत, कुकरा घर आगि लगै छै से केओ नहि जनै छै, से कहू पहिले। आ यहाँ घर हेतै, परसू हमरा घर हेतै, तऽ तहन तऽ ई तऽ सब एनाहिते ने करतै यौ, उहे पुतोहु ना के गाँव भगेतै। समाज के लोक रहै है आँय? कथी लए? चलू हमरा साथे। न्याये चलू। करलक नहि तऽ चलू, हम जाइ छी। चलू हमरा साथे, चलू ने। चलू ने, जाइ छी। बाप रे, बौआ गए बाबू। गे बाबू, ई की भेलो गे? के बान्हल कौ गे बाबू? बात न, बात न। बाबू। बाप रे बाप, के केलको ई सब गे? गे बाबू, ई सब के केलक? के केलको तोरा ई सब? के के बान्हल कौ बाबू? बात न, बात न। दाई के दाई, आबि गेलै भीख मांगना। हँ, कल मुही के बाप जे छै से आबि गेलै। ई के कहलक खोलै लए? अहाँके लाज ताज नहि होइया? अहाँ औरत छी कि कसाई छी? एक बेर कथी हमरा छी कहि नहि सकै छी जे अहाँ? लाज। कथी छी अहाँ? की सोचै छी? हमरा बेटी, हमरा अहाँके बेटी तऽ हमरा बेटा के खा गेल। ई कल मुही डाकनी। इनका बेटा के हमर बेटी खा गेलै। हैं? डाइन छ कि कथी छ तू कसाई छ हम डाइन है तोरा बेटा के हमर बेटी ज्यादा हमदर्दी नहीं देखा छी नहीं तो लऽ के चल जाओ चुपचाप लऽ चल जाओ लऽ चल जाओ जा नहीं रहे। लाज नहीं होइ छ जा। हे हे औरत भागा तू औरत पर ते जुल्म जकर कर जा जने मर जेतै से बेटी के ओहिना रखतै आ लऽ ने झोंक उपाय नहीं है तो भीख मांग के जे छै से अपन मांगि खेत कऽ। रखते रहे भीख मांगा आ तोरा जब हम फोन केलियो हाल चाल पूछलियै तू हमरा कहला किया ने किया ने कहला हमरा हम सोचलिए दुख सुख काट के घर में रह जेबै कते टेंशन देबो एहि घर में रहबा तू एहि घर में नहीं एहि घर में नहीं। चुपचाप लऽ के जाओ। हट कहै छी बहुत खराब बात हो जा नहीं तो हमरा घर से लऽ के चुपचाप चलि जाओ नहीं नहीं पुलिस के तऽ बजबा ना तो सब परिवार भीतर चल जाबा बुझा ना सब परिवार भीतर चल जाबा ककरो बात नहि बुझै हल्ला छलै से बात देखियौ भइए रहल है कहते छलहुँ कि नहि देखियौ ए बुढ़िया के। भने जेल के चक्की ले रखले छा समझावे थक है गेलियै तोरा बेटा के मार देलका अहाँ सबके के बोलेलक हन हमरा के बोलल के बोलेलक ए, हम बोलेलियै गाँव समाज के लोग हम बोलेलियै हमरा जे बेइज्जती केलै हम बोलेलियै की अहाँ बोलेलियै किया अहाँके बोलेलियै? घर में होइया किछो तऽ हम जाइ छी कहै लए वएह वएह दुआरे बोलेलियै की अहाँ बोलेलियै किया तऽ निहार करै छी जन्म में तोरा जगह नहीं भेटता अहाँ तऽ बेटी के बाबू छी एते दुख जे बेटी के साथ तऽ कहाँ छलियै एते दिन ओ नहीं बुझै छलियै हँ एकरा कहै छलियै गे बाबू की हाल चाल छौ साउस मानै छौ कि नहि एको बेरी अपना परिवार के विरोध में हमरा नहीं किया ने कहलक कहै छलियै तऽ तहन इएह करै यहाँ छलै एकरा मे हम तऽ रखलो जाओ इंसान छलै तब ने कथी करै छलियै से कहते रहे एहि परिवार के समझ में बेटा के खा गेलै। कते सोचल अपने आप को लक्ष्मी बुझलियै अपने बेटा के अपने बेटा के। खबरदार। इहे जे कुकर्मी रहते तऽ इहो सन सीना तानि के रहते ने लेकिन सत पर है इंसान तें दुआरे एते कष्ट भऽ रहल है तोहर बेटा सनातन मे हे, देखियौ ने तोहर बेटा के ई नहि मारलको तू अपन बेटा के मार तू अपन बेटा के खेलिह खबरदार एक बेर नहि बोलि सकै छी। एकर हम तऽ मतलब कहब कि अपना की बेटी के लऽ खान जाओ पढ़ा कऽ खिया कऽ अपना बेटा के जान लऽ लेलियै एकरा नसीब में तऽ नहीं लिखल छलै नहि लऽ जेतै कहाँ रहतै रखे ला तैयारे नहि है, कतऽ रखतै? नहि रखतै ओकर घर में छै चाहे दोसर बेटो नहि है अपना घर से हम थप्पड़ नहि देबै अपने डाइन है यौ, ई अपने डाइन है नचे जे है से देखियौ ने कनी नचे है घिरनी नहीं दोसर शादी बियाह होतै तऽ कहला आब एकर दोसर बेटा रहतै ने तैयो हम अपना बेटी के एहिठाम नहि छोड़ि सकलियै हँ वएह जे छै से हमरा बेटा के ओकरा खा गेला ओकरा हमरा बेटा रहतै तऽ खा गेलै अपने कखनो बात नहि ओ लक्ष्मी अपने है यौ डाक अरे नहि वो अपने सही हरा शंख लिए लऽ जाओ ए, चुप लऽ रह। जाओ अपना नंगटी नहीं सके मुँह लगा सबटा अहाँके जे छै से हरा शंख ओ नहि सब। काल्हि मिलल रहे हमरा हमरो एकदम चढ़ि बढ़ि के बोले खबरदार एक बेर नहि हम काल्हि तऽ हमरा कोइ बियाह कर- के बोलते जा, लऽ जाउ ने तऽ लऽ जा लइए जेतौ लऽ जाओ अहाँ जाओ अहाँ लऽ जाओ बेटी के अगर तब पता जिंदगी चलतै। देखे ला चाहै छै जिंदा देखे ला चाहै छै तऽ लऽ चलो जाओ बाबू तऽ मारि देती जते बर्दाश्त करे के नहीं के एहिठाम के मुँह छोड़ हम तोरा दुआरी पर चरखा कटबै सूत कटबै चरखा किया कटवा चरखा काटि कऽ तकर बाद तोरा की भेला सब दिन रहले असगर तऽ दू आदमी कतऽ से सोहेतै से कहू पहिले खुला खेलकै लेकिन तोरा नर्क में जगह नहीं भेटता जाना तोरा नर्क में आइ जगह काल्हि नहीं सब बांट भेटता देबो गांव समाज में बाबू चल शादी विवाह में घर में हमर बेटा तऽ दुनिया से चले गेलै सब कुछ बांट देबो रह हे मारि देलकै तऽ मारि अब रह तू तोरा दरवाजा पर आइ के बाद चालि पर से छोड़ि के भागि गेल है। थूक फेंके ला खबरदार। हां मुँहे में घाव हे तोरा मुंह पर थूक फेंकिया तोरा मुंह पर थूक फेंकिया लेकिन मुंह हो नहीं चाहिए जाओ आराम से झगड़ा लड़ाई नहीं करू चुप चुप के जाओ आब तऽ कोइ घर में मरे पर कोइ समाज नहीं आत गाँव समाज चलियौ अहाँ सब समाज छी ना अहाँ सबके जगह कनिको लाश धाक हैत कनिको ग्रान हैत ते एकर मरल लाश रहतै एकरा उठबै ला नहीं आयत एकरा उठबै ला नहीं आयत दुनिया से बेटा मर गेलै घर वाला नहि ले घुरि के परदेश से समाज परदेश से हम सब चलू अपना सब रखब पैसा दाई गे दाई बाप रे बाप की हम करबै हमरा तऽ चलि गेलै बेटा दुनिया